जेबै जेबै नहिरा, जेबै जेबै नहिरा खीर और पूरी लऽ कऽ भुजा के छै बच्चा होनहारी। जेबै जेबै नहिरा खीर और पूरी लऽ कऽ भुजा के छै बच्चा होनहारी। गम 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 कर आलू कोबी के तरकारी भुजा के छै बच्चा होनहारी। गे माय गे माय, हमर भौजी के पेट में धिया पुता है, ताहि दुआरे कहलियो सधोरि यानी कि सनेस हम बना कऽ खीर पूरी तरकारी लऽ कऽ जाउ अपन भौजाइ लए, कियाकि सब ओतऽसँ सब नीक नीक सामान एलै हँ खाय पिए वाला। आइ दूजीवा जान है केना केना रहै, कत रंग के सामान लऽ के खायके मन करैत रहै ओहन समयमे। ताहि दुआरे कहलियै हम नहि कुछो लऽ कऽ गेल छियै तऽ हमहूँ कुछो बना लू आ लऽ कऽ चलि जाइ छियै। ओहन जी जान अहाँ भौजाइके नहि लऽ कऽ जेबै तऽ की कहतै, केहन निर्दय हमर दाइ भऽ गेल। आँय सब कोइ सब कुछ देला बना बना खाय ला, लेकिन हमर दाइ नहि आयल, ताहि दुआरे सोचलियै आइ बनाइए लै छी आ चलि जेबै। लेकिन देखै छह कहै नहि है निम्ने काम में भदवा पड़ि जाइ, सेहा भऽ गेलै। हमर सिया एक नंबर के भदवा है। काम करऽ गेल रहै तऽ हम कहलियै हे यौ सुनू, आइ कनि अहाँ सबेरे चलि आयब काज पर से, कियाकि आइ हमरा नैहर जाइके है। लेकिन जहिया काम नहि रहत वहिया सबेरे आबि कऽ माथा चाटत, आइ काम है तऽ आइ एबे नहि करै है। आबि गेलियै ये, आबि गेलहुँ हम। बुझ हाँ आबि गेलहुँ हँ। भऽ गेलै सब किछु के तैयारी। 13 बजे राति में जायब ना। बुझ हाँ, हाँ। 13 बजे राति में किया जेबै? भऽ गेल। बनेलहुँ अहाँ जे बनबै के छलै से? हाँ तरकारी खीर बनि गेल छै, बस पूरी छनेतै बुझ। आ हम तैयार छी। धान देबै झोला में धरबै आ लऽ कऽ निकलि जेबै। अच्छा। खाली बस अहाँ तैयार भऽ जाउ, नीक जकाँ तैयार हो। ओ हमरा तैयार होइ? ई नहि कहू कि फोफी जाके घर में देखो केहन चलि एलै मनसा। नहीं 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 नहीं, अरे हमहूँ जीत जाट कइये लै छी, हाँ, तऽ दिल डॉल कइये लै छी, बुझलहुँ? हाँ, तऽ फटाक अहाँ से- हमर तैयारी करू, हम तबे अपन तैयारी करै छी। अच्छा। हाँ। हई, सामने अच्छा। कपड़ा खोलै छै लोक सब देख लै छै, से- से- जा, ए, ए, उ बात नहीं छलै। ओ बात नहीं छलै। हाँ कनिको दिमाग नहीं है, कनिको दिमाग नहीं है, बुझ आँय अपनो जे कोई सोचते ने समझते ने, लेकिन नहीं गेदा गेदा सबटा भए गेलै। एक काम करै छियै, आब धान दबर पैक करै छियै, नैहर के लेल निकलि जेबै। कते कल्ला छै अब हर के पुतौ के बड़ कल्ला रहल छै, अब हर के पुतौ कल्ला छै। हम कोनो जान के करै छी, हमरा दर्द होइया यो बाबू, ये ये थी ना। अरे तुलसी बहू के देखे के हम तोरा देखे के हैं? बाबूजी देखती ना। तोरी बहिनी, एक तरफ हमरा माय के बच्चा होनहारी, एक तरफ हमरा बहू के बच्चा होनहारी, केम्हर केम्हर हम करू? की करै छी रे? बाबू आदि गुड़ थकुच के जे है सब मलहम बना रहल छी। मलहम बना रहल छी? हाँ, बच्चा जे हेतै ताहिके बाद ओकरे जरूरत पड़तै ने। ओ ओकरे जरूरत पड़ै छै? तऽ नहि पड़ै छै, ओकरे जरूरत पड़ै छै, ताहि दुआरे हम देखै छी कते दुनू तब हम हमरा पुतौ की रहल छै हमरा बाबू। दौड़ ने रे, बहू के फैलाउ रे। कम्हर कम्हर करू? आँय ओम्हर जाउ कि एम्हर करू? की भेल, की भेल? हाँ। की करू हमने बर्दाश्त हो हमरा ले चलो दैनिक वार्ड में भर्ती कर दूं जाके। मर गेलिए हम अपने बाप। मार दे ना हमरो, हमरो मार दे। हॉस्पिटल लगे चलो, दर्द करिया बाड के तोरा लके जाऊ कि अपन माय के लके जाऊ? पहिने हमरा लगे चलो ना। दुनू के एके बेर बच्चा होनहारी छलो। आँय चुप। यो दाई के बजाओ ना यो, हमरा बच्चा है तो हमर बच्चा के त कम से कम हमर बेटी संभारा। फोन को देलियै हन, आबि रहल छै। का देलियै फोन? हाँ केने छै हाँ नंबर। ठीक छै, कम से कम हमरा ने त हमरा बच्चा के रखत गोदी में। जाइ छी जाइ छी जाइ छी जाइ छी साधोरी लक सासुर, सार्वजनी हमर बचा देतै ना। दूर जा, केनल खेसरा वाला गाना गबै छियै, ला शरम नहि होय है कहाँ कनिको अहाँ के? बुझियौ अरे हम आ गाना तऽ जोड़ते छलियै तै काल बीचे में यहाँ टोकि देलियै तऽ हम की कऽ गाना जोड़ते छलै, बड़का सिंगर एल हन। ए चलू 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 चलू। हाँ। नहि अहाँके नीक लागल तऽ की भऽ गेल? ए कतऽ जाइ छी अपना दुनू, कतऽ जाइ छियै दुनू प्राणी? नैहर जा रहल छियै। अरे बा, नैहर जा रहल? हाँ सधोरि लऽ कऽ। सधोरि लऽ कऽ? हाँ। ककरियै? अरे हमर सरहोजनी बच्चा देतै ना ते तेहा के सधोरि लऽ कऽ जाइ छी। केहन केना बेशरम बजै छै, बेच कोन बच्चा दै छै। बड़ बेशरम की कहै छथिन दीदी, हिनकर दियोर जे बहसल छन। आँय? भौजाइ तऽ भौजाइ। हाँ हमर माइयो बच्चा दे। माइयो बच्चा? हमर माइयो पेट छै। की कहै छी हम तऽ अपन माय के बाबू के हम बड्ड बात कहबै, कहबै बूढ़ एहन किरदानी कहू जते तऽ। लोक सुनतै तऽ हंसबे नहि करतै। अरे नाती दमाद वाला भेलै, आब की बुढ़ारी में बुझियौ तऽ बुढ़ारी में गिढोरी करतै। हमर बाबू तऽ बाबू माय हमर तेहने है, बूढ़ भऽ गेल लेकिन दिमाग नहि हो, नहि है दिमाग। सही बात कहै छै। आइये आब तऽ देखै छौ मारि दबाइ तबाइ चलै छै, अहाँके माँके दिमाग नहि छल। ई रहितै तब ने, रहितै तऽ मिसकॉल मारि ही दितै। सही बात कहै छियै, मिस कॉल मारलकै लेकिन गलती से रिसीव कऽ लेलकै होत, से भेलै होत। अरे की गप सराका में लागल छी, चलू ना बतिया नहीं बंद नहीं भेल। सासुर जाला छी यौ। हाँ, सरहोजी से मिले ला। अरे अबियर भेल जाहे ना। लऽ जाइ छियै। अरे पूरी खीर तरकारी लऽ कऽ जाइ छी सधोर में सनेसी में। यानी कि डबल धमाका होय वाला छै न, ताहि चलते डबल धमाका। अरे मतलब कुछ नहीं, चलो ना खुशहाली वाला बात छै ताहि ओहो, दुआरे। से बात नहीं बुझलियै। बुझियौ कहै छै जवान तऽ जवान, ई बुढ़बो बुढ़िया सबके जे की कहै छै बुढ़ारी में जे घिउढारी करै छै, कहू तऽ ई उमर छै बच्चा पैदा करे के? दाय गे गे my गे my खो खो करैया। बाप रे मर गेली गे my. केना करै जाइ है, तुरंते तुरंते चिल्लाइ छै। अब है बेटा पुतहु हुआ कौका करैया मरी हो ककरा हेतै से ने जानि। बाबू पहिले हमरा हेतै तऽ अछरुआ नाम रखबै, आ आ बाद में तोरा हेतै तऽ पछरुआ नाम रखिया। से किया हेतै? कियाकि पाछा छिन के हेतै ताहि दुआरे, बोला कि ने? तू जानै छी जादे तू ककरा ककरा हेतै से। कहै छी चुपचाप रह बाबू, बोला कि ने? जे हम कहि देलियै। लेके जाय, दुनू बाप बेटा बकवास कर रहल है। मर गेलियै। अरे बाप, कते चिल्ला रहल छै से ने। ये चुप ना, मुंह बंद करना। जीजू आबि गेलै। आलू अरे तोरी बहिनी, अरे मौगी, तू हमरा कहली कि एके गो परसेंट है हमरा नहिरा में, ये तो तो दुनू गो परसेंट देख रहल छियै। आँय, तोहर भौजाई अलगे आइ हलम कहि रहल हो कन, आ मैं तोहर आइ हलम अलगे कहि रहल हो। बात ई है माय वाला बात अहाँ से डरे ने कहली अहाँ के कि हमरा मारे पीटब ते दुआरे। अरे भाई ई कथी छी जाके? आँय, बोर भेल जाइ छौ तोरा माय के, नाक लगले छौ। आँय, ई तऽ हमरा की कहै छियै? उनकी आंखें से आय छै, सब ऊपर वाला के महिमा है। फट फट, ऊपर वाला के देन छै, ऊपर वाला के महिमा छै। बात करैया। आँय, या तऽ हम गहूम छिटबै खेती में तकर बादे ने गहूम उपजतै। आँय, आ गहूम जखन हम छिटबे नहि करबै, हमर अखन खेती एगो पड़ते है, ओहिमे देखियौ काटि के देखा दिया हमरा गहूम एकोटा भी। बाप रे, कतऽ से हेतै? कते चिल्लाइ छी। आब नहि। अखन ककरा पैसे नहि। अरे बुढ़वा, एक नंबर के ससुर हमर खेल रहा है, एक नंबर के खेल रहा है। एक नंबर के छै, ऊपर वाला के देन के रहतै तऽ ऊपर वाला के देन छै कि हिनकर देन छै? आँय, हमर सबटा ई करै छथिन। बाप रे बाप, बुझक तऽ हो दै बा हो दै बा। मर गेली गे। लोक सब सुनतै तऽ की करतै? भौजी, अरे बाय। यो पाहुन यो। है है, पाहुन पाहुन करै डॉक्टर छै। के बजल है गा, डॉक्टर के कहलियो कि डॉक्टर के की बजेबै? देखलियै भाई के भोज तऽ नहि त्याग दिया, आखिर तक नहि भेलै का। भर में ई केहन छथिन? शरम विचार नहि होइ छै हिनका? शरम होइ छै। दामाद वाला भऽ गेलखिन आ तकर बाद बुढ़े बुढ़े धिया पुता से जन्माबै छथिन। हैं? ई केना नीक छै? आ ऊपर वाला के देन रहतै। है। मटकोरी में दूध राखल रहतै, ओहिमे जब तक जोड़ा नहि देतै तब तक दही केना जमतै? केना जमतै? हम मिस कर मारिए देले तनी सिबिन के कर के। तऽ हिनकर गलती भेलनि कि नहि? हैं? बाप रे, है, दुनू चमकते आउ, केने छथिन, कथिया केने छथिन? हैं? गे दाई गे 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 पकड़ना गे, आब नहीं जीवो गे। ले बुढ़िया झेल भने अपने हमरा कथी कहै छ, सब सब बात सुने अपन हमरो सुनावे है के कहता। साला साहेब। हाँ जीजा। अहाँ केहन भऽ गेलहुँ, केहन भऽ गेलहुँ अहाँ? जब बुझलियै हमरा माय के ई अवस्था छै तब कनिया के की जरूरी छलै पेशे के? हैं? केहन बात करै छी जीजाजी? आँय, हमर तऽ उमर छै ताहि दुआरे हम जे है से लगा देलियै कुश्ती। हट, नंबर में नंबर लगबै के जरूरी छलै? हैं? जरूरी छलै? लेकिन ई हमर बाप के देखियौ ने तऽ केना केना जे है से कित कित खेलऽ लागल। बाप रे बाप, बुझाक तऽ हम देखते मातर चौक गेलो। हो भगवान, हम तऽ कहै छलहुँ कि हमर ससुर संत कबीर साधु महात्मा बनि गेल हेतै, सतनाम श्यामो सतनाम श्यामो करैत हेतै कब्र कुट्टी में। आय आ एतऽ तऽ तेसरे बात देख रहल छियै। यौ, कुछ करियौ ना, my God के मारे चिल्ला रहल है भौजी। अहाँ बजबे करै छी, कनी उठा पुठा के लऽ चलू ना। मारबै है। यौ, एक मिनट रुकू, एक मिनट। की भेल? जे सब भेल से खा के तब कतौ जताय। हैया तऽ है राखल। कहाँ है? हैया, लिया लिया दियौ। मारबै बुझक तऽ हौ दैबा, हौ दैबा। गदिया गए। कोई अखन तक हमरा पुछलक कुर्सियो तक नहीं देला। बाबू, डार पकड़ है ना, डार पकड़ है ना बाबू। की भेलै? दियौ नहीं ये। दै छियै। भर पाजा के हमरा किया पकड़ै छियै? बेटा है, दामाद है, बेटी है। है, चुप। शरम होइतै तऽ एहन बाते नहि करथिन। माय, तरकारी पूरी आ खीर लऽ कऽ आयल छियौ, कनि खा ले तऽ। देहे दैयै। देहे खा के ताकि झट सिंह बच्चा दऽ दौ। ये दाय, कते सुंदर तरकारी पूरी बनेले छै। भौजी, अहूँ खा, नहि तऽ हमर भतीजा भतीजा सब डेरा भऽ जायत। बाबू। बाप रे। ये दाय, कहलियो कि कोन बड़ा आदमी जुलुम के सब बात लाबै छै। नहि लेते रह। बुझक तऽ एखन तक हमरा कनिया के धिया पुता भेल नहि आ साउस हमर बूढ़े बूढ़े धिया पुता दऽ रहल छै। चुप न, प्रचार करना जरूरी छै। मारो भाई, तू तऽ चुपे रह। कथी चुप रहू? 5 साल भेलौ अपना दुनू गोरा के बियाह के, हैं? अखन तक मुसरियो भेलौ। तो अहाँ के गलती है, हमर नहि। एहिमे हमर कोन गलती छै? सरासरी अहीं के गलती है, हमर नहि। बुझा की बाजै छी तू? आइ देखै छी की बाजि रहल छी? घर में कुछो नहि बाबू, की नहि बाजै छै? छोड़ दहो न, अखन छोड़ो। हाँ भैया, की करते? छोड़ा ना, आब हम बना देबौ दवाई तवाई। तू बना देबी? हम बना देबौ। आ तऽ ठीके छै। की बोलू माँ? दर्द हो गया। गेदा। गए के दे, के दे। हाँ भैया, बाबू ई भऽ गेलै, सब यार, सब पूरी खाई लेलकै। एक काम कर, ये माय के दर्द हुए, हॉस्पिटल ले जेबै, हॉस्पिटल ले जेबै। गे मौगी, एना में तऽ तू हमरा मुँहो तोड़ि देबै। चलू, के चल, देर नहि करू, हॉस्पिटल चलू। हॉस्पिटल कथी लए देरी करै छै? हटा नहि ये सबके, जल्दी कमला कमला, हम समझ ले छो कमला। जीजा, एना केला समझै छी? ई लऽ जाय पड़तै ने। आ, चलू चलू। सब लू, बोरिया बिस्तर लू, गमा गए। मैं के पकड़ी ना गे। पकड़ने छै रे। आई आलम उठा देलकै सब, आई आलम उठा देलकै। हमरा बुझाय दुनू के एके बेर बच्चा हेतै। गदिया के दैया, ये चलो ना। से के देखला? बाबू। हाँ। वो ना केला सैट सैट के चाहे, वो तऽ हमर घरो वाली छै। बाप की कर जाय सर? हमरा धऽ के चलू, चलू हमरा धऽ के। एम्बुलेंस के फोन अहाँ सब की करियै टुकुर जीजा। टुकुर ताकै छियै? हाय, अब की करियै सरकार? अरे आयल चलियै सनेस लऽ के अपना साउस लए आ सरोजनी लए। आब देखियौ, दुनू आइ आलम उठा देलकै, आब तऽ हॉस्पिटल जाइए पड़तै। आब बच्चा हेतै तकर बादे अहाँ सबके संदेश देब ताकि छठियारमे अहाँ सब जरूर पहुँचाउ।